आदमी काम कोन कर रहल है, ओहिमे कते परेशानी, कतेक समस्या है, ओ केना कर रहल है, एहि सबसे लोग के कोनो मतलब नहीं। लोग के इएह बात से मतलब है, अहाँके ओहि हिसाब से वैल्यू करत कि अहाँ पाइ ओहिमे कते कमा रहल छी। आब जेनाकि कोई व्यक्ति जे है से देश प्रदेश जहाँ तहाँ कमा रहल है, घर पर आयल लोग के बीच में अपन खिस्सा सुना रहल है, एना है ओहिठाम ई काम है, एना है ओना है, सब बात। आ अहाँके बात कनि लम्बा भऽ रहल है तऽ अहाँके बात कटे तुरंत ओ कहत, अच्छा बुझलियै, ई सब तऽ भेलै, एहिमे पाइ कते बनि जाय है। अहाँ जतेक बात बीच में कहलियै कहानी, ओहि सबमे ओतेक इंटरेस्ट नहि है। मेन फोकस ओकर ई बात पर रहे कि तू पाइ कते कमा लै छै, कतेक परेशानी है, की समस्या है, की केना है, ओहिसँ कोनो मतलब नहि। एके गो बात कि अहाँके वैल्यू ओतबे करत जतेक कि अहाँ पाइ कमा लै छी। टटका बात बता दै छी, हम अपने आ वीडियो सीडियो बनबै छी तऽ पिछला साल मे किछु बढ़िआँ गेलै, किछु आमदनी बढ़िआँ भेल। हमर सार जे है ओ आयल तऽ जे सुनलकै तऽ हँ किछु तारीफे मे कहलक कि हँ एना बना ले, लोक एना देखे, एना कहै, किछु तारीफे केलक। आब चलू एहि बेर जे है से आयल छुट्टी मे, एहि बेर पता लगलै कि एहि बेर ओहिसँ आमदनी तामदनी तेहन नहि है, कुछ एहिसँ कुछ होय वाला नहि है। एहि बेर हमरा ओ जे है से ज्ञान सिखबैत कहि रहल है, ई सार वीडियो बनबे, वीडियो बनबे, वीडियो तीडियो से कुछ होय वाला है, है झूठो के वीडियो बनबे, एहिसँ बढ़िया तऽ तू सरकारी खेती में मेहनत करता, ओहिसँ कुछ आमदनियो होइत आ कुछ कामो होइत। साहेब, अहाँके महत्व, अहाँके वैल्यू ई दुनिया वाला ओतबे करत आ ओही हिसाब से करत जते कि अहाँ पाइ कमा लै छी।